खेला बाबा खाना खेला आ खेलियो बाबा रौ जा ने घूमे फिरो के ना ए घूमऽ कथी दाँत में बड़ फँसि गेल ये रौ कथी थम खड़का कऽ लै छी अरे वाह आ कनिया आ कनिया हाँ आ कहलियै एक लोटा पानि लाबऽ तऽ बाप रे दाँत में बड़ फँसि गेल ये हाँ दै छियै तऽ जल्दी लगाबी ना घरे में से दै छी वहाँ के लाओ तऽ धरफड़ा दै छी लो बाबा आ आ धन भाग धन भाग अहाँके कुछो चाहिए हम नहीं बुझै छियै बाबा के देखबै छियै बोल हम बड़ मानै छियै जा कुछो घट गेल है तो उधर पूछ ली तो कुछो चाही तो कहब ए हे बुढ़वा ए तू कथी कर जाइ जा अरे कूड़ा करे छी खा कऽ देखै नहि छी आँखिमे मोतिया बिन देने हौ आ कूड़ा करै छा जे करै छा आ जे खाइ छी हम नहीं देखै छा घिन लग जाय से ओनर करिया बड़ा बिखमा जड़ हौ कूड़ा हम करे छी तऽ एहिमे घिन लागे के कोन बात छै धुर ए बुढ़वा जे मुँह नहीं लगबऽ पड़लै ओना खिएबो नहि करै कनिया चार्ज भऽ जेतै आ ठसकी ठसकी आब कथी भेल अरे आउ तऽ हैं कहलियै अचार है अचार 60 गेलै ग रोब आगे पूरा बिया माटा अचार सठा देलियै हम कतऽ खेली खेलहुआ बाबा बबे खाइत रहै है हैं आ देखी देखी सार नातिन के हमरा केना फंसबैया हम खाइ छी तऽ एक रति रहिए चुस्की लगा कऽ दैता झूठे के हमरा फंसा रहल यऽ दूर बुढ़वा तोरो कते जीव चटकारी छौ ए रो अरे बूढ़ में हमरा जी चटकारी छी हम कथी गर्भवती छी तऽ केला पूरा ठुसला अचार हाँ बाबे सबटा खेलकै ग आ छोड़ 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 खाइ दे जो आ हम भात बनाते खाइ जो जो घर में जो कुछ और चाहिए चाही जरा कुछ चाही चाही जे चाही से तो हबे नहीं करू जा नहीं पूछ लेले अरे ओना कनिया के केला डटने रहै छी एकदम चुप लागी ना आ देखै छी लाठी छोटा कहाँ के तऽ केला खेलक पूरा अचार हमरा नहीं छले मुंह खाइ के रे हम खेलियो के बारम्बार तोरी तो नहीं हम छोटा अखन के हुड़ैत देलियो तऽ हम हाँ बेसी हमरा पर खिसिया नहीं तू ए बात नहि बजै छी तेहने खिसियाइ वाला बात बबी तऽ खिसियाउ ने ए बुढ़ा आज चुप हमरा खाए दा शांति से तऽ तोरा खाने होइ छौ तोरा मुँह में हम टाट लगेने छियौ आइ से रुकै छौ खाइ ले चोटा दीदी ये सत्तर वाली दीदी मुझे कोई नहीं है अंगना में जमा के अचार लोग है आहा सेंट खुशबू तो अब अब तक आवे है देखिए कनी खा के उहुं, कते सुंदर लगे जे बनौने है लेकिन खुशबू बहुते अच्छा है बड़ सुंदर बनौने है गेल छलै बाध कनि खेत देखै लए अहाँ कतऽ जाइ छियै नहि गेल छलियै ओना पैसा देने रहियै ने आदमीके लगबै लए ब्याज पे तऽ उएह तगेदामे गेल छलियै ए ठीक है हम जाइ छी तऽ अहो तऽ कनिया जाउ गे माय गे निकललै हमरा अङ्गनासँ आ बोलो से झूठे के कहै छै बातसँ निकललियै इहो भऽ सकै छै दीदीसँ बातचीत करै लए गेल होतै आइ काल्हि के छोरी मोगी के निको बात कहै छै तऽ भरि देह लागै छै अचार उल्टा दै छै के माय के माय एहिमे तऽ अचार छलै आरो इतने केना भऽ गेलै ए तऽ ई कलरवा बेटी के काम हेतै आओर ककर हेतै इहे लऽ गेलै ताहिमे से उठा कऽ हमर माय 10 गो बना के नहि पठेलक आ ई चोरनिया चोरा लेलक गै गै सौतीन के बेटी गै गै धोछी के बेटी सुनै नहि छी आय कथी भेलनि दीदी आँय कान में कथी ठेकिया दिया ना आँय एहिमे सचार की भेलै आय हमरा नहि था छनि दीदी ककरा था हेतै आय चटकार तऽ तोरे रहै छौ जीप एतेक अचार तू ही खाइ छ तऽ के खेतै ये दीदी हम अखन कनी देर भेलै या एक दुई घंटा से टोले पर घूमै छियै पैसा देने रहियै आदमी के ओ तगादा में गेल छलियै ताहिमे सचार भेलै की हमर अंगना में की कोन चोर आबि कऽ चोरा लेलकै अंगने में नहि छियै दुई घंटा से तऽ हम बुझै छियै ने कुछो भी ला रहल रहै छै कुछो पसारल रहै छै तू उठा के लए जाइ छै ए सबसे बड़का जी हमरे छै तऽ तोरे जी छेबे करले आर के लऽ जेतै हमर घर से ये दीदी चुप न पहले हमर बात तऽ सुनू कथी बात सुनते आय कथी सुनै लए बचि गेल है रूपचंद के कनिया नहि है हाँ। से अपना अंगना तक जाइ छलैया ए तऽ चोरी कर के दोसर के नाम फसबै छ हम क्रिया खा के कहै छै जे दीदी हम नहि एकरा अचार छूने छियै हाँ हाँ क्रिया के नहीं खेते हैं जब दी हमर अगने हो तो माइयो के कभी पठा देलक नहीं होता हमर माई चार गो चार 10 गो पठा देलक हम खाब कह के आ तू चोरा के रख लेलक घर में हे अहाँ से तऽ मुँहे लगेनाइ बेकार छै हमरा हैं तो मुंह आए दिन से लाज हेतो तो हमारा चारा कुछो छुबी तू निर्लज्जी बेलज्जी नहीं तो नहीं जी घरे में धो आब जियो चार गो छै नहीं तो चाट लेते पर चट्टी तेरी ऐसी झलक सरफी सी बाई आ हीरो बाबू एने सुनू ना की भेल सप्तरी वाली भौजी कथी देखू हम ओहि दिना की जंगना में अचार पसारने छली बुझलियै हाँ। तऽ अहाँके कनिया कहाँ दुन गेल हाँ। अचार चोरा लेलक है हमरा बारे में कुछ कहब भौजी तऽ हम सहि सकै छी लेकिन हमरा कनिया के बारे में ई जे है से नहि बाजू देखू हम उहे चीज अहाँके कहै लए चाहली चोर छिछा वाला लक्षण ठीक नहि होइ छै केकर चोर शीशा लक्षण है अहेंके बहू कहिया है, के कह लगैया है के कहत हमर दियादनी देखलकै दियादनी देखल के झूठो के दियादनी दियादनी हाथ चोरे नहीं उड़े ना तो हमर घरवाली के नाम फंसा देलक उहे कहलू देखलकै तऽ उ एक बेर समझा देब से अपन भइए नहीं सकैया हम समझबिए कैला आब से नहीं भऽ सकै तब एक बेर कहि देतियै ठीके छै अहाँके मन कहू नहि कहू लेकिन हमर अंगना घर एतै ने हाँ। तऽ कहू की कहै छै हल्ला करि कऽ आबै लए नहि रहतै कोइ तऽ चलि जाइ लए हाँ तो अहीं बोलबैत रहै छी हमरा घरवाली के हमर घरवाली अपने मने नहीं जाए केकरो अंगना घर हम ओहिना नहि बजै झूठ वाला बात झूठ वाला बात अपन घरवाली के केहन पक्ष ले घरवाली के पक्ष नहीं लेते ता हाँ, जे लेतै हमर की? घरवाली एकदम बढ़िया है तो अपना घरवाली के पक्ष नहीं लेब हाँ जाओ ना तो बढ़िया है तो तिजोरी में बंद करके राखब हम अपन खुले छोड़ब हाँ जाओ ना खुले छोड़े सब जाओ ना हमरा घरवाली के बारे में कुछ कहत हमरा घरवाली के ई पैरों के धोन है हाँ गई सोच भऽ के चल ना एनिये तऽ चलै छै अचार खाइत खाइत तोर खून फाड़ि के तऽ खिरसा भऽ गेल हो कहाँ खाइ छी केना कहै छी अचार नहि खाइ छी हम दे उठ उठ अहाँ तऽ मोन खराब है तब अहाँ धक्का धक्की करै छी तऽ एकटा चीज कहू तऽ अहाँके पुछली ओहि दिना से अहाँ अचार खाइ छियै कि नहि हमरा दिअ तऽ कही नहि बबे खाइ पूरा बबे खाइ हम कहाँ खाइ छियै फेर बबे खाइ है तऽ केना कहै छै डॉक्टर बोलू तू खाइ छी अचार के पूरा समस्या अचारे के कारण से भेलै गा खाइ छलै आब नहि खेबै चलू ने आ ओहि दिना तू कहने सप्तरी वाली के घरे अचार चोरा के खेलिए केना हमरा सप्तरी वाली कहै छलै ए एनर तक ना हँ बाजू ने फेरो खेबिए हम कहाँ चोरौने छलियै कह चोरे नहि छलै कि नहि चोरने छलै से तऽ आब भगवान जनते कि हम जनबी से तऽ हमरा दुनू भगवान जनैत हेतै चुप। तऽ चुपू ने कते हमरा मनो खराब में डटे छी कहली ने नहि खायब तऽ तऽ से है दवाइ खइहे टाइम टेबुल से खेबै चलू ने आ फेरो अचार जे खैले ने तऽ तखन तऽ जुतिए से बात बुझलिए दालि भात पर खा ले चल सोच भऽ कऽ ई धोती के बेटी के कारण से की करी अचार सुखेनाइ छोड़ि दिअ हम फोफड़ी लागि जायत हमर अचार धऽ दै छी आब जे छूतै तऽ हाथ नहि काटि देलियै तऽ फेर कथी लए दीदी के रखले ओनी जाइत खुशबू तऽ रहले न जाइत गई माय गई कते ने खुशबू है गई के माय गे देखी चोरनी का के माय के ए निर्लज्जिया ए केना के अचार चोरा खाइ छी ए दीदी अचार चोरा के खाय नहि छलियै सुंघै छलै कि कथी कथी देने है खुशबू बड सुंदर है ए बहाना लगबै छ ओहि दिना चोरल ह तू आ नाम हमर जे लगल के अंगना में हमर गोतनी जे गारि पढ़लक तोरे कारण ने गारि पढ़लक हमरा आइ तो छोड़बा नहीं हम तोरा दीदी, आइए। ये दीदी सतारी वाली दीदी कोनो छै दीदी दीदी ओ नहीं गेलै हम दीदी से पूछ के अचार ले लियो कि त गेल है त कहे हम तोरा पकड़ के राखबै यो ये दीदी की भेलै कल हल्ला करै छ देखियो ओहि दिना हमर नाम लेबैत रही ने अचार दिया देखियो क्या चोरबैत रहो अचार। माय गे दीदी सुंघै छलियै अचार ए सुंघै छल ना हाँ दीदी अपन घर में अचार नहीं छल सुंघबा आँय? निर्लज्जी चोरनिया के बेटी दीदी देखो हम सुनै छली मात्र हमर हमर गोतनी कहै छल से की कहै छै ई चोरेलकै लेकिन हम विश्वास नहि केलहुँ ओकरे चारिटा गारि पढ़लियै रखला अचार आँय हम अपन दियादनी के कतना बात नहि कहलियै हे कनिया हे माफ कर दिअ हम कहै छलियै एकरा तऽ हमरा बात पर विश्वासे नहि छलै हम एकरा। कहलियै अंगना में कोई एबे नहि करै छै तऽ क्यों चोरतै अखनी जाइ छियै एकर घर में घिना के आबै छियै एकर घरो वाला कहै छलै हमर घरवाली नहि खेना है दीदी गलती भऽ गेलै नहि लऽ जाउ ने मर्दा वाला मर्दवा बड़ माइन मारते हमरा नहि मारता तो ने तू सुधरबा चल घर आब आब तोरा आइ कहै छौ मर्दवा गे माय गे मौगी सुंदर केहन छै देखै आ ता कहै छै एने करनी पे की चिकन मौगी चोरनी आ रोड में ठार करी देखी एकर करनी तेहन मौगी छै ग बौआ रूपचंद हाँ बाबा अरे ये मारिया था बौआ कथी भेला अरे कहलियौ गा कनिया कै लऽ कऽ कतऽ गेल छलै गा कनिया के लऽ कऽ हॉस्पिटल गेल छलियै हॉस्पिटल गेल छलै की भेलौ कनिया के धुर की भेलै तोरा आँखि में तऽ पट्टी है बान्हल देख नहीं सा लिप लिप करे है के शरीर ओकर अरे बच्चा आदमी है एखन उमेर नहि भेलै गने ताहि दुआरे सब हाँ। ठीक भऽ जेतै बादमे हाँ उमेर नहीं भेलै ग अचार खाय के उमेर भऽ गेल है आँय अचार खा के उ पूरा भेलै ग एहन अचार खा कऽ हाँ आ नाम लगबो छल ओहि दिना तोहर आ देखी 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 आ तब हमरा ओहि दिना देखली पट पट खाय बाबा खाय हे बाबा खाय आ जम्मा रहे ओकर डॉक्टर कहै छलै एकरा समस्या भेलै ग बेसी से बेसी खट्टा चीज खेने है डॉक्टर कहो हाँ कि दूगो सुइया लगल के वही जा चिया घर में कि नहीं चोरनी के ने। ओहि दिन जे अहाँके कहली जे अहाँके घरवाली चोरनी यऽ तऽ कहलियै बड़ सतवर्ती धिया यऽ तऽ आइ केना फेर चोरबै छल अचार? आइयो चोरबै छल? हँ। नहि, ओ चोरबै नहि छलै, सुंघै छलै मात्र कि केना के बनौने छै। आ रौ बा, जेहा चीजके लागी डर छलै सेहा चीज कऽ लेलै। फेरो तोहर जीव तऽ कहियो शान्त नहि रहवाला मोगी। कहल में रहत केना क घरे वाली बे कहल यऽ आँय? एहनो निर्लज्जी कहीं होइ छै बेलज्जी, बिना पूछने के ओकरो अचार में हाथ दऽ देतै। हे भौजी, हम अहाँके गोर लगै छी। गोर आ ओहि दिन हम जे कहि देली नहि, अनजानमे कहि देली कि जानने नहि छलियै। अहाँ जाउ घरे आ तब एकरा हम चार्ज करै छी कनि। केहन मर्दबा छियै, घरवाली के बस में नहि राखि सकै छियै आँय? बस में ना, ओकरा हम ट्रेन में चढ़ेबै अखनी। आ अहाँ ट्रेन जाउ में ने तऽ कनि। हमर घर से भटकल नहि कहब, बुझलियै? हेतै हेतै। नहि तऽ भौजी। बेसत्तर आइ कर दिनसँ देब। नहि हेतै गलती, जा भौजी। आ वर्णन कैला। अरे के छले का उ ते होलिया के चल गेलो के तू हाइट पर से? तब तऽ कहै छियौ तोरा आँखिके रोशनी कनि बढ़ाव। सप्तारी वाली छलै, उलहन दे आयल छलै घरे। अरे सप्तारी वाली छले शिवा के कन्या? हाँ, ओकरे घरे अचार चोरेने छलै तऽ उलहन दे आयल छलै। अरे बा, की अच्छा। की न करे तो ई रो, की की न करे। कोन? अरे नहीं, नहीं मारही ना। नहीं मरे, नहीं मारे, नहीं मारे, नहीं मारे। ई एकरा हम बाबा तोरा हम कहै छियौ तू बीच में नहीं आबह, नहीं तोरा हम अंग भंग कऽ देबह। अरे साथ नाती, तोरा निमन बात कहतो तो तू हमरा की करबा रे? देखा जी ठेंगा ने है अखन ते पनाड़ देलियो तोरा दम। एकरा हम 10,000 10,000 रुपया लग गेल। 10,000 के कमा के बाद हो तो ढुबा। कैला करे जी? कथी करै छी हम? बता भ गेला गा। हाँ, हम बता भ गेलियै। आ तू बड़ काबिल छ ने तऽ तू आब अगर रख तोरा तऽ कमाई पड़े नहीं हो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तब तोरा हो तो बढ़िया। एकरा रावण जकन केला। चुप रह ना। के रखन के हम हरामी जकन करे। आ कनिया तू हूँ कैला ने कहल बुझै छ? आँय, एहन छिछा रहै छ अचारो सन चीज लोक से चोरा के खेतै। तू तऽ कुल के नाम घिना के राखि देलह। नहि बाबा, हम मात्र सुंघै छलियै अचार के। सुंघै छल? आँय, एक मोटरी सुंघे के दवाई चलि एलै? नहि। आ ई तऽ चोट्टा साला केहन चश्मा आनि लेतै होलका वाला, कोनो चीज बजे भूख लगली तऽ सोझे डोलऽ लगे। साला नाक मुँह कुछो ने छोड़े, खोखड़ि के राखि दैया। आ बुझलह बात कि नहि कनिया आत्मा तू? हाँ बाबा, हम बुझलियै। हाँ, हाथ गोर समटा आ बुझलह शरीर तंदुरुस्त रहता तब ने नीक रहबह। आ बीमार जे पड़ि जेबह तऽ कतौ भऽ कऽ ने कोइ देखतह। ठीक है बाबा। या घरे वाला देखऽ जुतिया के चलि गेल। ओ हम नहि रहिती तऽ छोड़ा तऽ तोरा प्राण लऽ लेतिह। आब नहि खेबै हम। हाँ, सम्हरि जा। ठीक है। ल जा।